नमस्कार प्रणाम, हम पवन कुमार अमरेश, अपने सबके स्वागत अछि हमरा यूट्यूब चैनल पर और फेसबुक पेज पर। आइ हमरा संगे किछु जे छै से बच्चा जुड़ि चुकल अछि, 3टा बच्चाके देखैत हेबै। ई बच्चा अपने सबके किछु जानकारी देबला अछि। आइ अहाँ सब सोचि सकै छियै कि बच्चा अहाँ सबके जे छै से की जानकारी देत और ई बच्चा सब जे छै से कतऽसँ आयल छै और ई बच्चा सब छियै के। सबसँ पहिले जे छै से एहि बच्चा सबसँ पहिले हम अहाँ सबके परिचय करा दै छी। अहाँके नाम की भेल? मालती कुमारी। पप्पाके नाम? धीरेन्द्र प्रसाद यादव। अहाँके नाम? अंजलि कुमारी। पप्पाके नाम? ललित यादव। अहाँके नाम? प्रमोद पासवान। नहि। अहाँके नाम? चंदा कुमारी। पप्पाके नाम? प्रमोद पासवान। देखलियै तीनू बच्चा सब, अहाँ सबके परिचय करा देलहुँ। ई बच्चा सब जे छै से एक्चुअली छै कस्तूरबा विद्यालयके बच्चा सब छियै। कस्तूरबा विद्यालयमे तीनू बच्चा पढ़ै छै। ये सही बात छै ने? कस्तूरबामे पढ़ै छियै ने अहाँ सब? हाँ। पढ़ै छै। आओर ई सब जे छै से आइ गाम आयल छलै, ई मन्दिर पर जे छै से आइ पूजा पाठ छै, ओहि दुआरे जे छै से ई सब मन्दिर पर आयल छलै। आ मन्दिरके सङ्गे सङ्गे गाँव एलै, गाँवसँ जे छै से आब ई सब जेतै। तऽ ओहि घड़ीमे सोचलहुँ कि किछु जानकारी अहूँ सबके जे छै से एहि बारेमे देल जाय कि आखिर कस्तूरबा विद्यालयमे होइ की छै, ओतऽ की सब होइ छै, केना होइ छै, इएह चीज सब हम अपने सबके जानकारी देब। तऽ कस्तूरबा विद्यालयमे जे छै से अहाँ सबके की कयल जाइए? पढ़ायल जाइए ओतऽ? हाँ। बाजियौ, मुँहसँ बाजियौ। पढ़बैए? हाँ। खानो दैए? हाँ। कपड़ो आर दैए? हाँ। रहैयो लए दैए? हाँ। हाँ। ओतऽ जे छै से ई रहै लए की सब देने यऽ अहाँ सबके? गद्दा और जाजिम और ब्लैंकेट और तकिया। तकिया, गद्दा, जाजिम, ब्लैंकेट, मतलब सब ओढ़ना बिछौना सब सब किछु देने यऽ। हाँ। और चौकी देने यऽ कि नीचेमे सुतबै? चौकी देने यऽ। चौकी देने यऽ, ओहिपर सुतै छियै अहाँ सब। अच्छा, ओतऽ ई कहू कि सुबहमे जे उठै छियै तऽ उठलाके बाद जे छै से ब्रश, लेट्रिन, बाथरूम केला बाद सबसँ पहिले ओतऽ की होइ छै? सबसँ पहिने नाश्ता मिले। नाश्ता मिलै छै। नाश्तामे की सब भेटै छै? सब कुछ मेनू हिसाब मिलै छै। मेनू हिसाबसँ भेटै छै। तैयो की सब भेटै छै नाश्तामे? पूरी सब्जी, पूरी सब्जी, जिलेबी, सब सब। ई सब भेटै छै नाश्तामे। नाश्ता केलाके बाद की सब करै छियै अहाँ सब? दालि भात सब्जी। खाना मिलै छै। ओहिके बाद फेर खाना कए बजे खाना मिलै छै? 3 बजे। 3 बजेमे खाना भेटै छै। तऽ फेर सुबहसँ लए कऽ 3 बजे तक की करै छियै अहाँ सब? पढ़ै छियै। स्कूल जाइ छियै तऽ फेर स्कूल जाइ स्कूलसँ आबै छियै तऽ फेर क्लास जाइ छियै। स्कूल पढ़ै जाबै छियै तऽ फेर क्लास जाइ छियै। तऽ पढ़ै। फेर जे छै से 3 बजेके बाद खाना खा कऽ की करै छियै अहाँ सब? खाना खा कऽ फेर कनी देर खेल लै छियै। खेलै छियै कनी काल। तब ओकरा बाद फेर? फेर तब कनी देर टीवी देख लै छियै। कनी देर टीवी तब देखै फेर छियै। पढ़ै लए जाइ छियै। तऽ फेर पढ़ै लए जाइ छियै। फेर शाम जे होइ छै तखन? तब कनी देर पढ़ि कऽ फेर जाइ छियै तब खेलै लए। शामोमे नाश्ता आर भेटैया कि? हँ, नाश्ता मिलै छै शाममे। शामोमे नाश्ता भेटैया। ओहिके बाद फेर पढ़ै छियै? हँ, खाना फेर मिलै छै। रातिके खानामे? खाना रोटी सब्जी। रोटी सब्जी औरो किछु सब खिबैया ओतऽ रातिके? हँ। की सब खिबैया? रोटी सब्जी और तड़का रोटी। और चिकन और अंडा आर। चिकन, अंडा आर, खीर आर। जे अंडा आर नहि खाइ छै ओकरा सबके खीर खिबै छै। अच्छा, ओतऽ जे पढ़ै छियै अहाँ सब तऽ अहाँ सबके पाइयो लगैया कि फ्रीमे पढ़बैया? फ्रीमे पढ़बै छै। ओतऽ पाइ नहि लैया? नहि। कहियो नहि? एको रुपैआ नहि? कोनो चीजके पाइ नहि? नहि। देख सकै छियै अपने सब एहि बच्चा सबके, 3टा छोट छोट बच्चा छै। आब सोचियौ, घरसँ दूर रहै छै ई बच्चा सब। नहि एकरा सब लग मम्मी रहै छै, नहि पप्पा रहै छै, नहि केओ नहि रहै छै घरक। सिर्फ ओतऽ जे छै से मैडम सब रहै छै आओर गार्ड रहै छै। आओर हिनका सबके जे छै से ओतहि रहनाइ, खेनाइ, इसकुल जेनाइ, पढ़नाइ लिखनाइ, इंटरटेनमेंट, हरेक चीजके ओतऽ व्यवस्था छै। आ खानोमे जे छै से बढ़िआँ व्यवस्था छै। नाश्ता, खाना, फेर रातिके खानामे नॉन भेज, भेज, जे भी अहाँ मांसाहारी आ शाकाहारी जे खाइ छियै ओहि हिसाबसँ अहाँके मेनू हिसाबसँ खानो देल जाइ छै ओतऽ। तऽ ओतऽ अहाँ सबके नीक लगैया? हँ। डरो होइया? नहि। डर नहि होइया ओतऽ? नहि। मैडम सब मारबो करै छै? नहि। मारै नहि छै? गलत करै छै तऽ मारबे करै छै। गलत करै छै तब मारै छै, एना नहि मारै छै? प्यार दुलारसँ रखै छै, समझा आर दै छै, समझबै छै। अच्छा, गाममे रहनाइ नीक कि कस्तूरबामे रहनाइ नीक? कस्तूरबामे रहनाइ नीक। कस्तूरबामे रहनाइ नीक। जोरसँ बजियौ। कस्तूरबामे रहनाइ नीक। कस्तूरबामे ओतऽ किया नीक? की नीक लगैया ओतऽ? ओतऽ पढ़ै लिखै छियै, खेलबो पढ़ै लिखै धुपबो करै छियै, खानो आर मिलै, फेर पढ़बो आर करै छियै। समयसँ सब किछु होइ छै। आ गाममे रहलहुँ तऽ समयसँ किछु नहि होइ छै, घुमैत फिरैत जे छै से टाइम बर्बाद भऽ गेल, माटिमे लटायल रहू हरदम। नहि इएह बात छै ने? ओतऽ नीक लगै छै। तऽ अच्छा, ओतऽ कते दिन तक रखै छै बच्चाके, ई चीज बुझल अछि अहाँ सबके? 12वीं तक। 12वीं तक बच्चा ओतऽ रहि सकै छै। लड़कोके रखै छै कि लड़किए टा? लड़किए टा के। सिर्फ लड़कीके रखै छै ओतऽ। आ 12वींके बाद जे छै से फेर अहाँ घर पर आबि जाउ, ओतऽसँ फेर पढ़ाइ करू अगाड़ी। हँ। आ ओतऽ जे बच्चाके एडमिशन होइ छै ओ कए सालके बाद एडमिशन होइ छै? 10। 10 सालके बाद जे छै से ओतऽ एडमिशन होइ छै बच्चाके। ओहिके बाद फ्रीमे ओतऽ रहनाइ, खेनाइ पिनाइ सब किछु। देख सकै छियै कि 10 सालके अगर अहाँके लड़की जे अछि अगर ओ 10 सालके भऽ गेलै तऽ ओकरा बाद ओकर एडमिशन अहाँ ओहि जगहपर करा सकै छियै। आ एडमिशन भेलाके बाद जे छै से ओतऽ पढ़नाइ, खेनाइ, रहनाइ सब किछु ओतऽ निःशुल्क देल जाइ छै। आ ओकरा बाद जे छै से बच्चाके जब 12वीं पास कऽ जायत तखन ओ बच्चा जे छै से फेर अपना घरपर अबै छै, अपना घरपर अपना परिवार सङ्गे रहै छै आ फेर अपना सिस्टमसँ, घरक सिस्टमसँ ओ पढ़नाइ फेर शुरू करै छै अगाड़ीके। आशा करै छी कि ई वीडियो अपने सबके बढ़िआँ लगल हुए हैत। आओर जे छै से हमरा सङ्गे ई बच्चा सबके लेल जरूर एकटा लाइक कऽ देबै, ताकि जे छै से कस्तूरबाके बारेमे लोक बुझि सकै आ आओर बच्चा ओतऽ जाय आओर ओतऽ सुविधा बढ़ै आओर जे छै से एहि चीजके उजागर कयल जाय। बहुत आदमी जे छै से एखनो गाँव घरके एहि कस्तूरबाके बारेमे नहि बुझै छै कि आखिर कस्तूरबा विद्यालय छियै की, ओतऽ होइ की छै। ई चीज बहुत कम आदमी बुझै छै। एहिके नहि बुझैके चक्करमे जे छै से कतेक बच्चा पाइके चक्करमे या बहुत सारा असुविधाके कारण पढ़ि नहि पबै छै। तऽ ओहि बच्चा सबके लेल जे छै से ई संस्था चलि रहल छै कस्तूरबा विद्यालयके नामसँ। आओर ई कस्तूरबा विद्यालयमे निःशुल्क हरेक चीज देल जाइ छै। ओतऽ रहनाइ, खेनाइ, पिनाइ, कपड़ा लत्ता सब किछु देल जाइ छै। ताहि दुआरे अपने सब एगो जरूर कृपा कऽ देबै कि एहि वीडियोके शेयर जरूर कऽ देबै आ हरेक ओहि आदमी लग तक ई वीडियो पहुँच जाय जे अपना बच्चाके, अपना लड़कीके पढ़ा नहि पबै छै। पढ़बै दुआरे जे छै से कतेक गार्जियन जे छै से पैसाके चक्करमे बेटाके पढ़ेलक आओर बेटीके नहि पढ़ेलक। वएह सबके चक्करमे जे छै से कस्तूरबा विद्यालय खुलल छै आ एहिठाम जे छै से फ्रीमे सब किछु देल जाइ छै। तऽ अपने सब एकटा उपकार कऽ दियौ आइ कि वीडियोके शेयर कऽ दियौ आ हरेक ओहि गार्जियन लग तक ई वीडियो पहुँच जाय जे अपना बेटीके नहि पढ़बै लए चाहै छै। कमसँ कम ओकर बेटी जे छै से इंटर जरूर पास कऽ लेतै एहि कस्तूरबाके माध्यमसँ। तऽ अपने सबसँ एकेटा अपेक्षा अछि कि वीडियो अगर कनियो अगर बुझाइत हुए कि चिक्कन छै तऽ वीडियोके शेयर कऽ देबै, ताकि कोइ भी बच्चा, एकोटा बच्चाके अगर एहि वीडियोसँ जे छै से भलाइ भऽ जाय, पढ़ि लेलकै तऽ ई वीडियो बनेनाइ सफल भऽ जेतै। मिलै छी हमसब फेर अगिला वीडियोमे, तब तकके लेल नमस्कार, जय हिन्द। के कहियौ जय हिन्द। जय हिन्द।